राजा मिलल हमरा हिप्पी वाला, देखै छै बारी झारी। चौरापट्टी वाली छियै? ओ मंगरुआ बौआ, आबा, बैठू बैठू। हम बैठे ला नहीं एलो हन। दुकान से जे उधारी सामान सब लेलिए हन, ओकर पैसा के देतै? टोटल 8500 रुपया भऽ गेल हन एक महीना के। 8500 रुपया भऽ गेलै? हाँ। अच्छा अच्छा, घबराए के कोनो बात नहीं छै। हमर ससुर जी आबै छथिन ना तऽ दऽ देथिन। ओनाहितो हमर ससुर जी के भट्ठा पाय दरमाहा मिलतै। हाँ, तऽ अहाँ आयत ना तऽ अहाँके हिसाब बारी कऽ देथिन। आइए, ससुरे के ऊपर घर दुआर चले की? घर वाला कमाई खटाई नहीं है की? अरे ससुरो हमर केकरा ला कमाई छै? हमरे सब ला ना। हमर ससुर कमाउ चाहे घर वाला, बात तऽ बराबरे छै। हाँ हाँ, जब तक बुढ़वा कमाई खटाया ना तब तक ऐश मौज कऽ लिया, आ जहिया कक्का के काम छूटत ना तहिया कटोरा लऽ के अहाँ सब रास्ता पर भीख मांगब भीख। पैसा अहाँ पहुंचा देब, कहि दै छी। भीख मांगे कोना? अरे एहन दिन थोड़े अखनी हेतै। बुढ़वा अखने थोड़े काम छोड़ देतै, अखन तऽ कमाई खटाय वाला है। और जब तक बुढ़वा कमाई खटाय तब तक पैसा चोरा चोरा के तहिया तहिया कऽ अपन राखि लै छी। हाँ, जमा पूंजी कऽ लै छी, बढ़िया रहतै। कियाकि मनसा केनो रहो बेलगोबना, कोनो कर्मक रहे ना रहो, अपने हम चतुर्मुखी छी। लेकिन एगो बात, ई बुढ़वा अखन तक नहि एलै हन, कहाँ रहि गेलै बुढ़वा? बुझहक, जहिया बरसात होइके तहिया होइ नहि छै, आ तेहन समयमे बरसात भऽ जाइ छै कि किसानके भारी क्षति होइ छै। गहूम लोक घर करतै तऽ अखन देखक बारिश होइ गोर छै। लगै छनि काका। आ नीके रहू कनिया। कहलियनि कि बाजार गेल छलखुन हँ? हँ, बाजार गेल छलियै हन। ओतहि जे छै से हैया देखै छहक, एगो तरकारी लेलियै आ किछु किछु सामान लेलियै जे छै। कहलियनि काका, कदुआ केना देलकै? ए बड़ा महंगा कनिया। वर्षा बारिश जे भऽ गेलै से ओ बारिश में बुझक लत्ती फत्ती जे छै से सब गलि गेलै, तऽ ई एतबे टा के कदुआ 50 रुपैआ में देलक। माय माय, बड़ा तोर तरकारी काका महंगा भऽ गेलै हन। हमरो जे जाइ छथिन बड़ बाजार तऽ कहै छै बड़ा आगि लागल है तोर बड़ बड़ तरकारी बाजार में। जा देखक बिसैरे गेलियै जे छै से। कहलियनि काका, हाँ। ए, कहलियनि कि जाइ छथिन जे बाजार उजार तऽ कैला ने हमरा कहै छथिन? अपने चलि गेलखिन हँ बाहर आ घर में हमरा कोई नहीं साग हमरो सब्जी कनिया जे वाला। छै से जाइके रहै छै भट्ठा पर, तऽ भिनसर में जल्दबाजी रहल, तऽ ताहि समय में जे छै से आब हम की केकरा कहू आ नहि कहू जे छै से। कहलियनि काका, अभी ईंटा केना दै छनि? ईंटा के तऽ बात नहि पूछू। भट्ठा पर जे छै से एहिबेर घाटा लागि गेलै। बारिश भेलै आ बुझियौ जे छै से अनदिना बारिश भेलै ने, अखन तऽ सीजन कोनो नहि छलै, आ जते ईंटा पारल छलै सबटा ईंटा गलि गेलै। बुझक जे 15-16 लाख रुपया के घाटा मालिक के छै। माय के माय। आब हमरा तऽ ई डर लगैया कहीं भट्ठा नहि बंद भऽ जाय, भट्ठा नहि। कहलियनि काका, तऽ पैसा कौड़ी जे कमाइ खटाइ छथिन तऽ किछु पैसा अपना लागी रखै छथिन कि नहि, कि सब बेटे? एहन बात कहै छक? हम जे मरब तऽ पैसा कौड़ी ऊपर लऽ जायब? आँय, जे पाइ कौड़ी कमाइ छियै सब पुतोहुके दै छियै। हैया एहि महीना उठेलियै हन दरमाहा, तऽ हैया एगो पुतोहु लए कहलियै कि जे चिकन साड़ी हुए ब्लाउज छैहे ओहिमे, आ एगो बड़ा नीक चूड़ी। साड़ी छनि के मोज। देखियौ तऽ। चूड़ियो बड़ा नीक छनि। देखियौ तऽ, ठीक छै कनिया? बड़ा साड़ी सुंदर छनि। नीक लगतै? ए, बुझाइ बेसी दाम के साड़ी छनि। हाँ, 1200 रुपैआ में देलकै। कहलियै जे एगो लऽ लै छियै बेचारी। 1200 रुपैआ में? हाँ। के देख दे, हमर सबके ससुर 200 वाला साड़ी जे कहियो ला देथिन खरीद कऽ तऽ मन के बड़ा मनोकामना शौक से पूरा हम भऽ अपना बेटा के बियाह केने छलहुँ, बड़ा शौक से। उमर नहि भेल छलै छोड़ा के बियाह करऽ के, लेकिन उमर से पहिले ही ओकरा बियाह शादी हम कऽ देलियै कि चल घरमे एगो पुतहु आयत। हमर परिवार गुजरि गेलखिन, ओहिके बाद घरमे कोइ खानो बनेनहार नहि, एक गिलास पानिओ देनहार नहि। लोक सब कहलकै कथी लए छोड़ाके अथी करै छियै अहाँ, एखन तऽ उमरो नहि भेल यऽ बेटाके। लेकिन एगो घरमे परिवार आबे ताहि दुआरे छोड़ाके सबेर सकाल हम कहलियनि बियाह कऽ काका, देलियै। पुतोहु मानदान करै छै नहि? खाय पियै ला टाइम टेबुल से दै छै ने? हँ कनिया, बड़ मानदान करैया हमरा, कोनो चीज के कमी नहि बेचारी हुअ दैया। तैयो- अब आगा दिन में जाकऽ की करत नहि तऽ करत से ओहे के ला कहै देखलक छनि हन। काका, आगे दिन के चलते कहै छियनि जे दूगो पैसा कौड़ी अपना हाथ बीत रखथिन, नहि तऽ आगे जाके बाल बच्चा के मति बदलि जेतनि आ दशा उशा करतनि, कुछो करतनि, तऽ अपना एह, हाथ पैसा कौड़ी रहतै तब ने कनि- कुछो कुछो कीन बेसा के केहन खैथिन। बात करै छ कनिया? अरे हमरा बेटा पुतोहु यऽ तऽ हमरा जे छै से कथी आगे दिन में जाकऽ सोचऽ पड़त? कहियो किछो हैत तऽ जे छै से बेटा पुतोहु देखत, आ हम अकेला पाइ राखू धू तोरी में? केहन बात हमरा सिखा रहल छी? आजकल के धिया पुता दोसर रंग के भऽ गेलै। नहि नहि, हमर बेटा हमर बेटा पुतहु कहियो हमरा साथ गद्दारी नहि कऽ सकैया। देखी केहन चिकन छथिन काका, आय जे पैसा कमाय खटाय छथिन से सब बेटा पुतोह के दऽ दै छै। आय ई नहि समझै छथिन कि आगे के चल के बुढ़ारी में हमरा की होइत नहि होइत, तेरा दूगो रुपैआ जोगा के रखम से नहि, आ सबटा दे दै है बेटा पुतोह के, आ बेटो पुतोह मानदान करतै सब दिन ले तबे ने। ए बाबूजी एलखिन। हाँ। अरे ई ई कैरियल पर से उतारि ले कदुआ के। अच्छा। एकदम खिज्जा कदुआ छै, कहलकै घी जकाँ गलि जेतै तुरन्ते में। हाँ। उतारि ले कदुआ के। 50 रुपया में देलकै कनिया। तू कहलक हमरा कदुआ के सब्जी नीक लगैया तीसी दऽ कऽ, ताहि दुआरे हम लऽ लेलियऽ। साइकिल पर नहि चढ़ै छियै हम, कियाकि काल्हि एगो मोटरसाइकिल वाला धक्का मारलकै से पूरा फ्रीबुल सब जाम छै, बड भारी चाल चलै छै। ओ तऽ लाइन ठीक करबा लै छथि। कहलियऽ। लौथिन। हँ आ हला आ हा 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 बड़ा रौदा। दरमाहा उठेलियै हन, बुझल ह? उठा लेलखिन? हाँ। अच्छा। दरमाहा हम बुझै छलियै आइ हिनकर दरमाहा उठतै। दरमाहा उठा लेलियै। एहिमे सँ हम तोरा जे छै से मात्र 2000 रुपैआ एहिमे सँ कम हो। 2000मे हम तोरा 1600 के 12 13 14, हाँ 1600 रुपैआ करीब जे छै साड़ी साया ब्लाउज सबमे लागि गेलो। तोरा लए लेलियो हन साड़ी साया। साड़ी साया सब? हाँ, इम्हर चूड़ी लऽ लेलियो। कहाँ? उएह सबमे हम एहिमे 5 रुपैआ के खैनियो तक नहि खेलियो हन के कनिया। माय के पूरा पाई उठा के तोरे जे छै ई साड़ी देखक। कते ठीक सुंदर ह साड़ी छै। बॉर्डर पसंद ह देखक? हाँ, बड़ा खोलि कऽ। सुंदर। आँचर देखक ने आँचर? हाँ, यही छै आँचर। हम तऽ कहलियै घोघटहिए साड़ी जकाँ एगो खरीदिए, लेकिन फेर कहलियै कि ओ पिछला महीना तऽ देने रहै। आ ब्लाउज सिया देलखिन? हाँ, नाप के जे छै से ओहिमे लऽ गेल छलियै एगो हैया। हाँ। आ हैया चूड़ी रहल, देखक चूड़ी कहने छलक तू बुल्लू, ठीक है चूड़ी? हाँ, साइज ठीक छै। हाँ, तऽ पाइ जे छै सब महीना हम दए दै छियै। हम अपना पास राखि कऽ की करबै? लोक हमरा कहै छै, टोल सब पर जब अबै छियै तऽ कहै छै लोक सब जे किया ने हाथ मुट्ठी दाबि कऽ रखै छथिन कनिया। आब तूही कहक, एगो बेटा एगो पुतहु केकरासँ चोराउ? राम 1, राम 2, राम 3, राम 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, बात 13, एहन छै ने 14। बाबूजी कि गांव घर के लोक ना देखो नहीं चाहे है अपना सबके, मतलब एते मेल मिलाप है अपन घर एते खुशहाल है ताहि दुआरे। 96 ले संतान अंठा निनान सौ 400 रुपैआ जे छै से 400 रुपैआ साइकिल वाला के दऽ देलियै। ओ जे छै 10,000 ओ भऽ गेल सब मिला कऽ, आ 2000 इम्हर 12,000 रुपैआ मिलैया यहाँ झोरा साफ। आ भरि महीना के हमरा एको गो रुपैआ नहि रहत। खैर कोनो बात नहि, तोरे सबसँ मांगि लेबै। आ कहलियै हमर बेटा जे छै से कहाँ छै छड़ा? रहतै कहाँ, बा घर में सुतल छन। आइ पाबना कतऽ गेलै? घरे में सुतल छन। बुझहक हम बुढ़ारी में जे छै से भाठा पर से खटि कऽ अबै छी आ छौड़ा जुआनी में घर में सुतल अरे रहै है। छोड़थिन ना, खाना निकालि रे दियन। रे पवनमा, खाना नहि खेथिन? अरे हटो ने, हमरा अपने माथा। रे पवनमा छ रे, रे पवना, रे पवना रे, आ बुझहक, आ बुझहक कहाँ छै रे? आ देखहक दिने में फोप कोटे है जेना बुझाय राति में बरियाती गेल छले रे। रे सरवा कुपत ने रहा रे। रे इंसान के जब दिन वक्र होइ छै तऽ ओकरा सबसँ पहिले अबै छै निंदवास, फेर अबै छै मुतवास, आ फेर अबै छै हगवास। सबसँ ज्यादा तोरा कथी अबै छौ? कथी? निंदवास। निंदवास। मारबो चमेटा सरवा, मुंह फुला देबो तोरा हम। हमरा यही उमर में हम जाइ छी भट्ठा पर काज करै लए, ओतऽसँ खटि कऽ अबै छी तऽ बाड़ी झाड़ी देखै छी आ जर जुआन हट्ठा कट्ठा रे उल्लू के पठा, एते सुंदर मुंह कान देह दशा भगवान देलकौ हन, कमा कऽ कनिया के देबही से नहि होइ छौ। तू छीते छ तऽ हम कथी रे कमा? हम तऽ पाकल आम छियौ बौआ, बीपी के शिकायत हौ, कहिया लो हेतौ आ मुंह फकसियार जकाँ बाबने रहि जेबौ तऽ फेर के कनिया के देतौ जे छै से। कहलियौ कि सुन इम्हर। कह न। कहलियौ कि कोनो चीज उम्रे के साथ में होइ है। तोरा उमर के हम रहियै तऽ कलकत्ता से कमा कऽ कैलेंडर कंपनी से तोरा माय के आनि के दै छलियौ हन तऽ तोहर माय रंग बिरंग के गहना छाड़ने रहै छलौ हन। आ एखन तोहर बहू के जे भी गहना गुड़िया हो सब हमरे पाइ के। एगो तू कहियो कान के बालियो खरीद कऽ देलही या पैर के पाइजेब? आँय, साड़ी साया ब्लाउज आंगी लिपस्टिक सेनुर टिकुली सब हमरा दरमाहा के पाइ जे मिलैया ताहिमे जोड़ि चित कऽ दै छियै। इएह दिन खातिर बियाह कऽ देलियौ। गलौधी लगा कऽ मारि चटकन से, मारि चटकन से साँप तोरा मारि देबौ हम। कहिया जाके तू लोक बनबे रे मन लोक आय तो तू मर जेबो ने तब अपना पैर पर खड़ा होबे तब बुझ कमेबे। बुझ कहै छै तू मरि जेबह तब यानी हम छियौ तऽ हमरे दुआरे तू एना करै छै तू बुझा अभी बाबू हमरा सबके एटीएम भेल हा ऐ कनिया ऐ कनिया ठीक कहै छथिन सुनै इम्हर कहावत में है कि जब मर्दाबा बकलेल भऽ जाय तऽ मौगी के तेज रहबाक चाही तू एकरा सिखबहक पढ़ाबहक बुझलक हम कते दिन के जाइ छी हम फ्रेश हैब आ फ्रेश भऽ कऽ हम तब भोजन पानी करबै हमरा ज्यादा नहि बजाबह कहक तू एकरा जे सुधरि जेतऽ तोहर से बाप रे बा एहन लीला नहि कखन एलियै बुढ़बा सही सही बात ना कहैया बुढ़बा सही बात ना कहैया आँय कहिया तक बुढ़बा पर आस लगौने रहबै अपना कमाइ नहि है बेलगौना कोनो कर्म केने छै तू कोनो कर्म केने हमरा से काम नहीं होइ छै खाली तऽ सुतनी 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 के बीमारी धइने रहै छै हम- आइ तक बुढ़बा कमाइ खटाइ है तऽ घर दुआर चले काल्हि जाके जे बुढ़बा मरि हरि जेतौ कतौ चलि जेतौ तऽ फेर के तऽ कर तऽ कर के ई जो बुढ़बा खरीद ले काल्हि बेच बेच के खाए मनसा कहीं के नहीं तोरा पर तऽ हमरा भरोसा नहीं यऽ कि तोरा से कहियो हम माइयो बनब ताहि दुआरे अपने दिमाग लऽ कऽ हम चलै छी अब केना के घर चलाबे के नहीं चलाबे के सबटा जिम्मेवारी अपने से लै छी अपने चलबैत रहबै सब दिन बाप रे बाप, ई बचल खसौना मुहक पोता टिलकी वाला हाइजा वाला सबके बाप रे खरीद बाप देखियो देखियो बचल खसौना के बे मुहक पोता हाँ माने घर में खाना खर्चिला तोरा रुपैया न है आ ई बोतल के बोतल जे पिए छी त तोरा पैसा रहे हौ अरे भैया बोल नहीं सकता है सीधे फाड़ दे फड़ छी के त तोरा धऽ देबो बचल लगते है लाने के लिए बचल खसौ आपको बाप के कमाई नहीं तोहर बाप के हौ आए, अपना कमा के पी रहा है आप कौन बोलने वाला है? कौन बोलने वाला है यहाँ से कपार कौन बोलने वाला है क्या आपको बचल खसौ ना मार देंगे हम। क्या लफड़ा वाला। आए, तू कथी समझ लेली रे क्या बुझे है? आपको हो जाए क्या बदल खसौ सीधे ठोर पकड़ के तोरा मार ठोर देंगे। पकड़वा सीधे आए, बाप के मार क्या बुझे है? तू की बुझ लेली हाँ? रे बदल ये खसौ ना अथी है चुटकी क्या? वाला तू की बुझ लेली हां की कहते हैं? ठोर से पकड़ के मार देंगे। तोरा ठोर आए, पकड़ के हमको- नहीं हमको दारू फेंक- आइ आपको के पास मार आइ देंगे। के ए, कथी के हो हल्ला भऽ रहल छै बाप रे बाप काका की बताइयन घर में खाना खर्चिला एगो रुपया न दे आ ई बोतल के बोतल देख हल्ला भेलै तऽ ओतऽ से भागल एलहुँ हम आइ झोनालाल नहि एम्हर आ अरे क्या एम्हर आ जे छै से राय ई दारू शराब के पिलकै हन बाप रे काका ऊ लखबा वाला आँह, तोरे से पिलको हन आय बुझक कनिया के मारै छली रौ कन्या के मारिया पाई मांगे छलिए एह, चखनाला से ना ऐ। पाई बाप देले छलो कमा काय के सरवा पैसा कहि के तनी मारा तोहर बाबू जे छै जिंदा रहो तऽ हमरे लग में बैसो आ मिता मिता ई मिता ऊ तोरा की की ने केलको तोरा पढ़ेलको लिखेलको आर एहन तू भऽ जेबही दारू दारूबाज आँ बियाह शादी भेलौ एते सुन्दर जनाना मिललो देख तऽ गाँव घरके लोक देखै छै तऽ कहै छै चबूतरापुर वाली देख कते बचाबै छै आँय जएह तू दै छी उएहमे जे छै से ई तोरा बेचारी कऽ धऽ कऽ खुआबै छौ आ तैयो जा कऽ तू जे छै से मारे पीटै छी दारू शराब पियै की छै भेलै रौ काका बाप तऽ मरि गेलै पर ई ई न लाइक के हमरा कपार में कनिया ठोक देले कनिया कहै छै मर्दाबा जब बुड़बक भऽ जाय तऽ मौगीके होशियार रहबाक चाही आ एकरा समझा बुझा कऽ लऽ जा मार पीटी कथी लए करै छै रोड सब पर कथी काका लए? हम तऽ आयल छलियै खाना बनबै ला पैसा मांगे ला हाँ। हमरा की पता ई बजर खसौना टुनकी वाला बैठ के दारू पिए है रे बाबू रे रे सोना रे जते तू जे छै से जते दारू शराब में खर्चा करै छी ओते तू परिवार के देबही तऽ तोरा की हेतौ ई कह बौआ रे बौआ झूना लाल रे राम बहुदरा के बेटा तू ई कह कि कते में देलकौ ई देलके 600 रुपया देखिन काका देखिन 600 में पिए ई अच्छा अच्छा देखिन एक सेकेंड कनिया ई 600 रुपया में 500 एम एल के तोरा 400 एम एल के देलकौ आब ई कह जे 600 रुपया के तू अगर दूध पीबतो हक तऽ कते होइते ई कह दूध से मत हमको दारिये लगता है आब काका ई की बताइए कह देखे छथिन ई साड़ी जे पहनले छै से लोग सबसे मांग मांग के पहने छी बुझहक। ई बिंदी टिकली हम लोग सबसे मांग आय मांग के बगिया एकरा जिंदा आय आय सरवा तोरा आय नहि मार देबौ। आय राखि देबौ तोरा पेट नहि में मार देबौ। आय इम्हरा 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 आय। इम्हरा सही बात बेचारी के जे दुख है तऽ पेटक बात कहि रहले हन हमरा कहि रहले हन 60 रुपैआ लीटर दूध नहि पियै छै आ ई 6000 रुपैए 5000 के लीटर दारू जे छै से हमें से तू मेहनत पीबे। करते हैं तो थकनी दूर रे होता है। बाबू रे, रे घर पर में रंग बिरंग के चीज बना कऽ खेबै 200 400 रुपैआ के तऽ दुनू परिवार खेबै। आ ई जे छै दारू अकेले पियै छै, लीवर खराब भऽ जेतौ। ठीक छै काका, खराबी आब नहि भऽ हम जेतौ। पीबै। ई बतानि काका, आलपट्टी में देखे छथिन एते सुंदर हाट लगे, कहियो हमरा शौक हो एकरा से बियाह करके त हमर कपार जरि गेल। बुझहक तऽ किया ने कनिया के लऽ जाइ छै यहाँ खरीदा दै छी रो। अच्छा खरीदा दे तऽ नहि चिंता कर, जा कनिया जा, तोरो तऽ तेहने दे छौ, ज्यादा बजबहक तो ओहि पर में जरब पड़तौ। ठीक जा है तू काका, समझा देथिन कनी, हम जा जाइ छियै। जा जुन्ना लाल, नहीं एना करह, नहीं मारह पीटह, सोना सन के कनिया मिलो एकरा साथ हम राखने रहू। काका भट्ठा पर की भेला काका, देख जा घर पर। भट्ठा पर नहीं जाइ छौ रे बाबू, कहै नहीं छै कि इंसान के जब नसीब खराब होइ छै तऽ ओकर परछाई भी साथ छोड़ि दै छै। भट्ठा पर रहै छलहुँ, काज करै छलहुँ, लहलहाइत रहै छलहुँ, रोजक आमदनी रहै छल। आ भट्ठा पर पानि बारिश भेलै से सब ईंटा गलि गेलै, ओहि पर में घाटा लागि गेलै, भट्ठा बंद भऽ गेलै, कमैनी बंद भऽ गेलै रे बाबू। आब घरे पर में आँखि से डैमेज भऽ गेलै, आब देखै छह कते केनाहितो कऽ दिन कटै छियह। ओ, से बात छै काका। बौआ नहि पीबी हँ दारू। ठीक छै काका, नहि पीबै आब। जाइ छी हमहूँ जे छै भोजन पानी तोरी करै लए। के मोगिया, एक नंबर घिनौनिया मोगिया है, सारा बात भाई के काट दिया, आ हमको भाई के दारू हरा दिया है। इतना महंगा दारू लिए थे से हमको हरा दिया है, मगर छोड़ेंगे नहीं इसको। दाई के भात लेने कनिया, तू नहीं खाई छी? नहीं। नहीं तब तो गाल तो कटि गेल हो के आय। अब अब तो ये ले हम तो नीक जी का खाइए पिया, कम से कम 10 दिन रहब किए भौजी? हाँ ये खाली बस कहै छियै, लेकिन रहै नहीं छी कहियो। भात दियौ ने सरोजनी जी के। भौजी कनि के भात छितै छितै हेबै। जा कल सुनै छी आउ। हाँ कहू ना। आ साँझ में जा पेठिया पर और ओतऽ से ना खस्सी के मीट लेते आएब। अच्छा होते। बौआ कहलियै बौआ रो हमरो दए दै छै खाइ पियै लए, खाइ छै बहुते आदमी छै, बहुते आदमी आंगन हाँ में लेकिन छै। कर कुटुम आले हमरे जाउ छ ना। कनिका देर के बाद आइया बाबू, कर जा ना। कुटुम अंगना में आयल छौ पावन। जा। वो नहीं रहो, बौआ। चला नहीं खोकी जा। बौआ रो कहलियै कर कुटुम सब एलौ हन, के एलै हन ई? ई हमर सरोजनी है, वो हमर साइड है। अच्छा अरे जाउ थोड़ा अंगना से। सासुर के एलौ हन। कनिका ओनी हो रहा ना बाबू, तू दामा हमरो धरायबा नहीं जानी तो सरुआ रोग होई छी दामा। बौआ रो ये कौन है? की कहै छी भौजी, पूर्वा पता नहीं कत कत से भोरे के चलि अबै के कहै छी, बथानी पर रहत नहीं रहै। अरे समैया रे केहन तोहरा सन जोग, आ कखनो हँसाबै छै तू, कखनो कनाबै छै, हाय रे किस्मत खेल खेलाबै। ओनी जाके खेल सुन जा जा तुम्हार जखन तखन मुंह उठा के अंगना में चलि अबै, देखै ने के कर कुटुम है के ना। समय समय के बात छै खनिया, समय समय के बात छै। जब हम भट्ठा पर में कमाई छलहुँ हन, जब 2 रुपैआ कमा कऽ अनै छलहुँ हन, तऽ जकरा तू आइ ठेल कऽ अंगना से भगाबै छह ओकरे सबसँ पहिले तू लोटा में पानि पानि लऽ कऽ अबै छलक आ दै छलक बाबूजी पी ले। जे ठंडा भात रहै छलै से तू अपन घरवला के दै छलक खाइ ले, आ कहै छलक बाबूजी गरमे खेथिन, आ तुरंत चूल्ही पर चढ़ा कऽ भात दालि तरकारी रे गरम गरम दै छलहक। पैसा कमा कऽ दै छलियै तऽ मानधन, और आइ जाकऽ हमरा भट्ठा पर से काज छूटि गेल। भगवान भगवती करै बेमारी धरा लेलक, कोइ योग्य नहि छी कि हम तोरा खटि कऽ कतहु दिअ, तऽ तू हमरा अपमान कऽ रहल छह। अगर अपमान बर्दाश्त नहीं होय छै तऽ जाके कतौ चुल्लू भर पानी में डूबि मरथिन ना। कनिया हमरा माथा के बोझ बनल छै। कनिया केहन बात तू बजै छ, केहन बात तू बजै छ। एहना अगर जे तू कहबहक जे चुल्लू भरि पानि में जाके डूब के मरि जाय ला, तऽ ई समाज में की जे संदेश जेतै? समाज में हर पुतहु अपना ससुर के एहि तरह से धिकारतै, और सास ससुर इएह दिन के खातिर बेटा के बियाह करे छै कि पुतहु आयत और जीते में कहते कि जाकर चुल्लू भरि पानि में डूब के मरि जाय ले। कनिया एक दिन तूहो बूढ़ हेबहक, तोरो बाल बच्चा है तऽ एनाहिते कहतऽ तऽ केहन लगतऽ, केना लगतऽ तोरा? हम अपन बेटा के बियाह बड़ा उम्मीद के साथ में केन छलहुँ हन, सोचलहुँ जे तू एबह तऽ घरमे सब काम काज सम्हारबह, खाय पियै लए देबह आओर बुढ़ापाके सहारा बनबह। लेकिन आइ आइ तू तऽ अनको आनसँ ज्यादा गलत व्यवहार हमरा साथे करै छौ। खैर कोनो बात नहीं। हमरा ला ई प्रवचन नहीं दे छी, एहि के प्रवचन के असर हमरा पर नहीं पड़े वाला है। चुपचाप पता से निकल जाथिन अगर भरमनसी के काम छन तो। ठीक छै, हम निकल जाब, निकल जाब, मुदा एक बेर तू तो पराया घर के छ बेटी, लेकिन जे बेटा के लेल हम एते खेलू, भरि जीवन कमा कमा के एकरा देलहुँ आ बैस कऽ खेलक, लिअ। ओहि बेटा से हम जानऽ चाहै छी कि बाबू आइ हम एते खराब भऽ गेलियो कि तोहर कनिया हमरा अंगना से बाहर निकालै छौ। आइ जे छै से सर कुटुम के रंग बिरंग के चीज बैसा के खुआबै छौ, ओकरा सामने में एते बेइज्जती हमर रौ। हम एते खराब रे नुनू, एते खराब कमा के देलियो तो बाबू और अखन जाके कोई नहीं कहीं ने कनिया के बात रे। हमरा से का पतियाबै छथिन, कानि कऽ पतियाबै छथिन। है, चुप, एकदम चुप। मनसा मुँह मर गेलै तऽ कहि दै छी, हमरा से बुरा कोइ होबो नहि करतौ। बाप के पसल कऽ उठले तऽ उठ। ठीक छै कनिया, ठीक। निकला ओतऽसँ। तू अपन सर कुटुम, अपन नहिरा के लोग के मानदान कर। करबै नहि। हमरा की ये, दूगो रोटी भीखो मांगि कऽ कतौ खा ले। हमर बेटा के चुप्पी हमरा बता देलक कि हम कोई नहीं छियै और तू ही सब कुछ हक। तऽ रहबै नहि। कोई बात नहीं, कोई बात नहीं कनिया, खूब बढ़िया से खा पिया रे भौआ, अपन परिवार साथे खुश रह। बाप कतौ मरो जरो कोनो कोनो बात। जाकऽ मरि जात कतौ, मरलै तैयो आ जीलै तैयो हमरा कोन मतलब। हा हँ, आ बड़ जे बापके सठियाइ छलै हन, कहि दै छै मनसँ अगर बाप तरफ तकबो करे तऽ आँखि निकालि लेबू हम। एक बात कहू तऽ हमरा, अगर जे अहाँके भाई अहाँके बाबू के साथ इहे करत तऽ की हेत अगर चुप अहाँ रहू अहाँ, खा चुपचाप। पच्चर खसुआ बुढ़बा बेमरिया हवा कहीं के गेल, कहियो नहीं आबे देबै अंगना में। उड़ जोरे पंछी प्रेम नगर, दुनिया में किसी का कोई नहीं। जब सीता का अपहरण हुआ तो कोई बचाने वाला कोई नहीं। उड़ जा रे पंछी काका। प्रेम नगर, दुनिया गोर में लगै किसी छियनि। का। की ला छतरपुर वाली, गोर लगै छौ हम? भेलै? कोन जोकरक छियै जे तू गोर लगै छौ? बैसथु ना, बैसब। ला छतरपुर वाली। हाँ, कहथु ना। एनाहिते हम ई रास्तासँ जाइत रहै छलहुँ जब भट्ठा पर काज करै छलहुँ हन, आ एनाहिते तू हरदम कहैत छलह कि काका बैसऽ, बैसौ थे तऽ। आ हमरा अखनो याद यऽ कि तू समझाबै छलक हन कि कक्का अखन कमाइ खटाइ छै, दूगो रुपैआ बुढ़ापाके लेल रखौत, हाथ मुट्ठी बान्हि कऽ राखौत। लेकिन हम की कहलियऽ तोरा जे हमरा एगो बेटा पुतोहु यऽ, केकरासँ चोरा कऽ राखू? हमरा बुढ़ापामे थोड़े घरसँ भगा देत। लेकिन कनिया तू जीत गेलौ, हमही हारि गेलहुँ। तोहर बात सही भेलौ। आइ ओ बेटा पुतोहु हमरा घरसँ बाहर भगा देलक, ओकरा लेल आब कोइ नहि छियै, जिंदेमे मारि देलक। हेलो छतरपुर वाली। गे माय, गे माय, केहन सब है यहाँ। 12 मास 36 दिन कमा कमा कऽ देलखिन। भरो हँ। जिंदगी कमा कमा कऽ पुतोहु के हाथ में भरि भरि मुट्ठी पाइ देलियै, कनिया राखो। आ पाइये कथी देलखिन? साड़ी रे, लहठी रे, सर सिंगार के चीज आ सब जते कुछ। शौक हमरा छल कि आँ? पुतोहु हुए तऽ सेवा पानी करत, सबटा शौक जरि गेल आब, सबटा शौक जरि देलक। एहि दिन दुनिया ला ने कहै छलियन हन कि काका दूगो रुपया रखथिन, बुढ़ापा में केकरो कोई सहारा नहीं होइ अरे छै। इंसान के लेल एगो सीख भेलै, अगर लोक सब कमाई खटाइए तऽ दूगो रुपैआ अगर बुढ़ापा के लेल बचा कऽ नहि राखत अपना हाथ मुट्ठी में तऽ हमरे वाला दशा लोक सबके हेतै। ताहि दुआरे दर्शक बंधु, कखनो भी अहाँ सब पूरा हाथ खाली नहि करू। कतबो बेटा पुतहु अहाँके श्रवण कुमार किया नहि यऽ, लेकिन किछु पाइ रुपैआ अपनो पासमे बचा कऽ राखू, ताकि उएह बुढ़ापामे अहाँके सहारा बनत। उएह चीज निकालि कऽ दबाइ बीरो करब, केकरोसँ मांगऽ नहि पड़त, हाथ नहि फैलाबऽ पड़त। नहि तऽ बादमे जाकऽ हमरे वाला उपाय हैत, दर दर जाकऽ भीख मांगब गऽ, जेना हम भीख मंगै छी, जेना हम भीख मंगै छी।